अङ्गनामे बान्हपर जे हमरा भायके कटलकै ने तऽ कोइ चिचिएलै बड़ी जोरसँ तऽ हमर माँ कहलकै के चिचिआइ छै बान्हपर हम छलिए बरण्डापर माइ छलै रूममे तऽ हम दौड़िकऽ एलिए गली कहलिए माइ अपने बौआ चिचिआइ छौ हमर माइ दौड़िकऽ अबै छलै गलिएमे ओ जाइ छलै कोदारि लऽ कऽ अङ्गनासँ निकललै मुँहेपर काटि देलकै। पीछासँ उठा खड़ा छलै लड़का आबि कऽ मारि देलकै कोदारिसँ। ककरो बुझल नहि गलौज होइतै कोनो झगड़ा लड़ाइ तब ने लोक जमा होइ छै अनचेकेमे दुनूके काटि देलकै। से अनचोकामे छै से पाछूसँ काटि देलखिन यऽ। हँ पाछुएसँ काटि हँ कोदारिसँ काटि देलकै ओकरा माइयोके आ बेटोके। एखन हमसभ शमशान घाटमे छी झंझारपुरके झौआ गाँवमे क्षमा चाहब झौआ झौआ गाँवमे प्रखण्ड कोन भऽ गेलै प्रखण्डो झंझारपुर अछि प्रखण्ड झंझारपुर भऽ गेलै एहि गाँवमे पिछला 3 दिन पहिले घटना एहि प्रकारके भेलैए जे एकटा जमीनी विवाद लगभग जे छै से आब हर गाँवमे हर घरमे भाय भायमे छै कोनो घर एहन बचल नहि छै जाहिठमा जमीनी विवाद नहि होइ आओर हँ बहुत जगह एहन होइ छै जे कने मने मारि पीट सेहो भऽ जाइ छै बहुत जगह एहन होइ छै जे शान्ति शान्ति रूपसँ जे छै से समाजके बीचमे जमीनके बँटवारा सभ चीजके बँटवारा भऽ जाइ छै अहूठमा तहिना भेल छलैए पहिने जे जमीनके बँटवारा भेल छलै हँ जमीन एकटा पार्टीके निकललै आओर गाछ जे छलैए से दोसर आदमीके हिस्सामे निकललै तकरा बाद एखन आमके समय छै आम गाछमे फड़ल रहै ओ आमके तोड़ैके लऽ कऽ ई झगड़ा भेलै जे जिनकर जमीनमे गाछ पड़ै छलनि यऽ गाछ हुनकर नहि छलनि यऽ बट हुनकर जमीनमे पड़ै छलनि यऽ ओ आमके तोड़लखिन कहबे केलथि यऽ जे हिनका सबके तरफसँ हुनका कहल गेलनि ताहिपर मे एकटा महिलाके बीच जे आपसमे कनेक नोक झोँक भऽ जाइ छै से भेलैए आओर ओ भेलाके बाद से अपन बेटाके ओ बजेलखिन जे एहि प्रकारसँ ई भेलैए एहिठमा हमरा सङ्गे झगड़ा भेलनि उल्टा चूँकि एखन कहबे केलथि यऽ जे ओ बाहरमे जे बेटा छलखिन यऽ तिनका फोन कऽ कऽ पूरा जानकारी देलखिन जे एहि प्रकारसँ ओ आम तोड़ैके लेल आबै छौ एहि प्रकारसँ हमरा सङ्गे झगड़ा भेल हँ बेटा गाँव आबै छथिन आइ काल्हिके जे युवा जेनरेशन छै तकरा तामसपरमे छै से कनिकबो अपन पकड़ नहि छै आओर ओहि तामसके परिणाम आइ ई भेलै हँ जे कोदारि लऽ कऽ एकटा अपन मतलब चचेरा भैआरीके काटि देलकैए अपन चाचीके काटि देलकनि यऽ आओर सङ्ग सङ्ग बहिनके काटैके लेल गेलखिन तऽ ओ बहिन घरके अन्दर जाकऽ केबाड़ बन्द कऽ लेलखिन जाहिसँ हुनकर जान बचि गेलनि की भेल छलै हन किया जे छै से एहि प्रकारसँ विवाद बढ़लै आओर ई जे छै से दूटा हत्या भऽ गेलैए एकर की की वजह छलैए कोनो वजह नहि बिना मतलबके बिना मतलब तैयो भेल हेतै ने मानि लिअ हमरा सबके जखन गाँवमे एलियै हँ तऽ पता चलल जे किछु जमीनी पहिलुका बँटवारा छलैए ओहिमे गाछवला बात छलैए आमके लेल जे छै से ई झगड़ा भेलै की सच्चाइ की छै नहि दियादीमे तऽ झगड़ा लड़ाइ होइते रहै छै हमे लड़के मगर पीछासँ उठा खड़ा छलै लड़का आबि कऽ मारि देलकै कोदारिसँ अहाँ के भेलियनि जे जिनकर हत्या भेलनि यऽ हुनकर अच्छा भाय भेलियै बड़ा भाय नहि नहि अपन अपन पैघ भैयारी छी। जी अहाँ कतऽ छलियै हन ओहि दिन जे दिन घटना भेल रहै? दिल्ली दिल्ली गाँवमे अहाँ सब छलियै यऽ की की भेल छलै हँ चाचाजी ओहि दिना ओहो एलै बाहरेसँ तब ओ बाहरेसँ एलै ककरो भाँज नहि रहै अनचेकेमे काटि देलकै एहिसँ पहिले की किछु बताबऽ जामे ई जहन अहाँके गाँवमे हमसब एलहुँ यऽ गाँवमे आबिकऽ जखन हमसब बातचीत केलियनि गाँवके आदमी सबसँ तऽ हुनका सबसँ ई पता चलल हँ जे मानि लिअ एकटा जमीन बँटवारा भेल रहै जाहिमे जमीन किनको हिस्सामे रहनि आओर ओहिपर जे ओ गाछ रहै से कोनो दोसर आदमीके इच्छा हिस्सामे रहै ताहिपर मे छै से आम रहै फड़ल ओहि आमके दुआरे ई झगड़ा भेलै की की बात छै वएह चीज कनि पूरा हमरा जानकारी चाही ओ की बात छलैए ओ घर जे बन्हने छै से जे खून केलकै तकरे घर छै आ गाछ ओहिमे एकर छलैए तऽ ओ कहै छलैए तू अपन गाछ काटि कऽ हटा ले नाम कहियौ नाम किन किनकर ओ जे ना छनि घर जे बनेलखिन या हुनकर की नाम छियै ओकर नाम छलैए सुन्नर यादव सोनर यादव हँ आ चौठी यादवके कहै छलैए जखन हमरामे ओ पड़ि गेल तऽ तू अपन आब गाछ हटा ले नहि तऽ जे ओकर कीमत छै हमरा पाइ दए हम पाइ तोरा दऽ दै छिअ तऽ कहै छलियै बनी हँ हँ हटि जायब हटि जायब एहि बीचमे आम छलै फड़ल तऽ आम फड़ल छलै गाछ छलै ओकर सुन्नरके आ चौठीके मुन्नरके चौठीके तऽ ओसभ आम तोड़ि कऽ लऽ गेलै तऽ जे मालके यऽ तकर माय कहलकै हमरा जमीनमे गाछ अइ आम हम नहि तोड़ऽ देबौ हमर गाछ छी कहलकै गाछ तऽ हमरे छी आम हमरा खाए दे हम गाछ अपन काटि कऽ हटा लेब ईसभ अपन आम लऽ गेलै ताहिपर जनीजात सुनिके गारा गारी गलौज जे छियै जनीजातमे भेलै तकर बाद ओ बेटाके फोन केलकै से गाछमे आम तोड़ि लेलकौ हए आ हम बजलहुँ हेँ तऽ हमरे गरियौलक हए अच्छा उल्टे उल्टे जे छै से अपन बेटाके सभटा समाद कहि देलखिन ओ हँ बाहरमे छलै बेटा आब जे कहने होइ हम नहि रही हँ ओ जे मानि लिअ फोन पर मे बात कऽ कऽ हुनका जे भी कहने हेतनि बेटा जे छै से गाँव आबि गेल तऽ एहिठाम हमरा सेहो नहि बुझल रातिमे कहाँ दिन एलै हमरा सुनिके नहि कोनो भाँज रातिमे एलैए ओकर बाप रहै से ओ कहाँ दिन कहै लोकेशन लहा कहै छी ओकर बापके रौ लड़ाइ झगड़ा नहि कर सब भातिजे छी भाइए छी झगड़ा नहि कर 10 गोरा बैठा कऽ हम फैसला कऽ लेब मारि झगड़ा नहि कर ओहो रहै एही कलममे ओ गामपर गेलै ककरो बुझल नहि गलौज होइतै कोनो झगड़ा लड़ाइ तब ने लोक जमा होइ छै अनचेकेमे दुनूके काटि देलकै से अनचोकामे छै से पाछूसँ काटि देलखिन यऽ हँ पाछुएसँ काटि हँ कोदारिसँ काटि देलकै ओकरा माइयोके आ बेटोके आओर जहन गाँवमे एलहुँ तऽ एकटा चीज आओर पता लागल जे एकटा छोट बच्चाके सेहो काटैके लेल दौड़ल छलखिन यऽ लेकिन ओ घर बन्द कऽ ओकरे बेटी हँ मतलब ओ घर लगा लेलखिन तैँ ओ बचि गेलखिन हँ अहाँ हुनकर बाबा छियनि एकरो बाबा ओकरो बाबा अच्छा मतलब बाबा छियै अहाँ दू पीढ़ी जे छै से नीचा अहाँ बाबा छियै आओर एहिठुमासँ दुनू गोटा अलग भेलखिन जे जमीन ततऽसँ जमीनके बँटवारा भेलैए देखियौ वास्तविकता इएह छै आम कोनो पैघ चीज नहि छै आइ काल्हि 100 टाकामे 2.5 किलो सब गोटा सुनै छियै जे बिका रहल छै 500 टाकाके आम गाछमे बहुत आम हेतै तऽ 5000 टाकाके आम फड़ल हेतै लेकिन सोचैके बात छै जे आइ 2टा जान ओहि आमके खातिर चलि गेलैए आओर एहि प्रकारके घटना केवल बिहारेटामे देखबाक लेल भेटै छै लाठी लऽ कऽ कपार फोड़ि दै छै कखनो कोदारि लऽ कऽ मारि देल जाइ छै कखनो कचिया हाँसू लऽ कऽ काटि देल जाइ छै एहन एहन प्रकारके जे छै से घटना सामने आबै छै इंसानियत कतऽ चलि गेल छै मानल जाय तऽ दुनू गोटा भाय छलखिन या चचेरा भाय सोचियौ एक घरके बात भेलै आओर तखन जे छै से बाप दुनू एहि प्रकारसँ भेलैए बाप पिताजी जे छै से दुनूके सहोदर छलखिन यऽ ओतऽसँ एक पुस्त जहन नीचाँ आबियौ तऽ जे छै से दुनू गोटा भैयारी छलथि यऽ चाचीके आओर भायके जे छै से कोदारि लऽ कऽ काटि देलखिन आ घरमे जे छोट बच्चा रहै बहिन हुनका काटैके लेल गेल छलखिन इंसानियत कतऽ चलि गेल छै एगो जानवरोके कोदारि मारि देने की अहाँ के भेलियनि हुनकर हिनकर हम मौसा हेबनि लड़काके लड़काके मौसा हेबै की अहाँ सबके की पता चलल तऽ आइए एलहुँ हन बाहरेसँ इएह हल्ला पता जहिना कहलथि हन वएह सुनलियै हमहूँ सब एहि पर मे पुलिसके तरफसँ मानि लिअ की अहाँ सबके आश्वासन देल गेल हन जे मानि लिअ जे आरोपी छै तकरा की केना आब तऽ गौआँ समाज कहतै एतुक्का हमसब तऽ आन गामक भेलहुँ दिगेशामे एलियनि हँ की चाचाजी की केना जे छै से एहिठमा प्रशासनके तरफसँ की पहल कयल गेलैए एहि परमे प्रशासनके बारेमे ई सब बात हम मरै छी प्रशासनके बारेमे हम की कहबनि प्रशासनसँ कहै छनि जे हमर समांग छलै चाची आ मायमे कोनो अन्तर नहि चाची छलै सही बात तऽ जहिना ई दूटा समांग चलि गेलै ओकरो एहि संसारसँ हटाइए देब तब बेटा हमरासँ हँ देखियौ, क्रोधमे जे छै से कहि रहलखिन यऽ जे ओहो हुनको दुनू गोटाके जे छै से एहि संसारसँ हटाए देल जाय, सुनबे केलियै हन। लेकिन न्याय जे छै से एहि प्रकारके घटनाके की न्याय हेबाक चाही से अहीँ सबके ऊपरमे हम छोड़ि रहल छी। चूँकि एहि प्रकारके घटना, ई दिल दहलाबैवला घटना एकटा नहि भेलै हँ जे आदमी कनि नजरअन्दाज कऽ देतै। एहि प्रकारके घटना जे छै से विभिन्न जगह बार बार भऽ रहल छै, बार बार जे छै से एहि प्रकारके घटना भऽ रहल छै। पुलिस जखन अहाँ प्रशासन आयल छलखिन या एहिठमा सभटा चीज केलखिन तऽ आरोपी केओ गोटा पकड़ेलखिन यऽ? हँ, पकड़ायल छै। के आदमी पकड़ायल छथिन? पकड़ायल छै जे मर्डर केलकै ओकर बाप, ओकर माय। काल्हि ओकर माय पकड़ेलै रहिकामे, ओकर बहिनो पकड़ेलै रहिका। नहि, हम पता केलियै चौकीदारसँ, पकड़ा गेलै। रहि गेलै ओकर मतलब जे लड़का मर्डर केलकै ओ आ ओकर परिवार। हम सरकारसँ कहऽ चाहब जे जतेक जल्दी हुनका जे छै से अरेस्ट हुए। यानी जे मुख्य आरोपी छलखिन या से एखन तक नहि पकड़ेलखिन? तऽ ओ नहि धरेला ओ एखन तक। आइ तऽ लगभग जे छै से 72 घंटा भऽ गेलै हन एहि घटनाके। जी। 72 घंटाके बाद एखन तक मुख्य आरोपी नहि पकड़ेलै हन। सोचि सकै छी आखिर ओहि अपराधीके जमीन निगलि गेलै कि आसमान खा गेलै, कोनो पता नहि चलि रहल छै। सोचि सकै छी अहाँसभ, एहि प्रकारके घटना छै। आओर हमसभ एहि चीजके पूरा विस्तारसँ अहाँ सबके बतेबाक प्रयास करी। एखन हमसभ शमशान घाटमे छी, झंझारपुरके झौआ गाँवमे। प्रखण्ड कोन भऽ गेलै? प्रखण्डो झंझारपुर अछि। प्रखण्ड झंझारपुर भऽ गेलै। एहि गाँवमे पिछला 3 दिन पहिले घटना एहि प्रकारके भेलैए जे एकटा जमीनी विवाद लगभग जे छै से आब हर गाँवमे हर घरमे भाय भायमे छै। कोनो घर एहन बचल नहि छै जाहिठमा जमीनी विवाद नहि होइ। आओर हँ, बहुत जगह एहन होइ छै जे कने मने मारि पीट सेहो भऽ जाइ छै, बहुत जगह एहन होइ छै जे शान्ति रूपसँ जे छै से समाजके बीचमे जमीनके बँटवारा, सब चीजके बँटवारा भऽ जाइ छै। अहूठमा तहिना भेल छलैए पहिने जे जमीनके बँटवारा भेल छलै हँ। जमीन एकटा पार्टीके निकललै आओर गाछ जे छलैए से दोसर आदमीके हिस्सामे निकललै। तकरा बाद एखन आमके समय छै, आम गाछमे फड़ल रहै, ओ आमके तोड़ैके लऽ कऽ ई झगड़ा भेलै जे जिनकर जमीनमे गाछ पड़ै छलनि यऽ, गाछ हुनकर नहि छलनि यऽ बट हुनकर जमीनमे पड़ै छलनि यऽ, ओ आमके तोड़लखिन। कहबे केलथि यऽ जे हिनका सबके तरफसँ हुनका कहल गेलनि, ताहिपर मे एकटा महिलाके बीच जे आपसमे कनेक नोक झोँक भऽ जाइ छै से भेलैए। आओर ओ भेलाके बाद बेटाके ओ बजेलखिन जे एहि प्रकारसँ ई भेलैए, एहिठमा हमरा सङ्गे झगड़ा भेलनि। उल्टा चूँकि एखन कहबे केलथि यऽ जे ओ बाहरमे जे बेटा छलखिन यऽ तिनका फोन कऽ कऽ पूरा जानकारी देलखिन जे एहि प्रकारसँ ओ आम तोड़ैके लेल आबै छौ, एहि प्रकारसँ हमरा सङ्गे झगड़ा भेल हँ। बेटा गाँव आबै छथिन। आइ काल्हिके जे युवा जेनरेशन छै तकरा तामस परमे छै से कनिकबो अपन पकड़ नहि छै। आओर ओहि तामसके परिणाम आइ ई भेलै हँ जे कोदारि लऽ कऽ एकटा अपन मतलब चचेरा भैआरीके काटि देलकैए, अपन चाचीके काटि देलकनि यऽ आओर सङ्ग सङ्ग बहिनके काटैके लेल गेलखिन तऽ ओ बहिन घरके अन्दर जाकऽ केबाड़ बन्द कऽ लेलखिन, जाहिसँ हुनकर जान बचि गेलनि। आओर एकटा जानवरके, जानवर कोन जानवर छलैए? भैंस छलै, भैंसके बच्चा छलै। भैंसके बच्चा छलै, तकरो काटि देलकै, टांग काटि देने छै। तकरो टांग काटि देलकै। यानी ओ आदमी आदमी कहल जाय ओकरा कि राक्षस कहल जाय? समाज एकटा छोट मोट गलती होइ छै, इंसानियत रहै छै, चलू छोट मोट गलती भेलै। आ जखन जानि बुझिकऽ अहाँ कोदारि लऽ कऽ कोनो आदमीके काटि देलियै, एहन तऽ कोनो आदमी नहि कऽ सकैए, ओ राक्षसे टा हेतै। आओर राक्षसे प्रवृत्तिके आदमी हेतै जे एहि प्रकारके घटनाके अंजाम दऽ सकैए। ओकर बाप मना करै छलै, बाप मना करै छलै ओकरा। परिवारके आ बापके दोख नहि छै, परिवारके आ बापके दोख नहि छै, मगर की अहाँके, अहाँ की कहऽ चाहै छियै? मानि लिअ मैया अहाँके बजौलकै आ तू पर सकै छै जे ओकर दोख नहि छै, मतलब ओकरा पुछियौ तऽ तू कहि सकै जे ओकर छौड़ाके दोख नहि छै। हिनकर कहनाम ई भऽ रहल छनि जे जे हत्या केलखिन या ओ हुनकर जे छै हुनकर पत्नी नहि, हुनकर जे माता राम छथिन, माँ छथिन, ओ बेटाके बजेलखिन। हुनकर बापके नहि दोख छै, ओकर बाप एहि जगह, बाप तऽ पीछे पीछे जैते नहि अहाँके बेटाके पकड़ैके लेल जे केना लड़ाइ कऽ रहल छी। मतलब सही बात छै। एकटा ई तेना होइतै मर्डर अहाँके तऽ से ई कोनो बाजि रहल छथिन ई, मतलब से हिनकासँ पुछियौ तऽ। ओहि दिना जखन ई घटना भेलै गाँव समाजमे आदमी सब गाँव समाजके आदमी सब जे छै से ओहिठमा नहि छलखिन यऽ। हुनकासँ पुछियौ। अच्छा, अहाँ सब एहि गाँवके नहि छियै? ओहि कालीमे जखन ई घटना भेलै तखन केओ गोटा नहि छलखिन यऽ ओहि सब जगह परमे? ओ ओहि जगहपर नहि छलै। ओहि जगह परमे नहि छलै। छै चूँकि कोदारि लए चललाके बाद आदमी कते काल जे हुनकर भाय छलखिन यऽ, जे बेटा छलखिन यऽ, तिनकर हत्या घटना स्थल परमे भऽ जाइ छै। आओर जे महिला छलखिन यऽ, जे माताराम छलखिन यऽ, जिनकर हत्या भेलनि, हुनकर मातारामके जे छै से आनन फाननमे एहिठमासँ अस्पताल लऽ जायल जाइ छै आओर ओ अस्पताल जाइत रास्तामे जे छै से हुनकर सेहो हत्या भऽ जाइ छनि। अस्पतालमे जाइत देरी डॉक्टर एहि चीजके पुष्टि कऽ दै छै। जे केलखिन से ओकर माय आ बेटा जे के फसाद केलखिन से माय आ बेटा। मतलब ई मुख्यतः झगड़ाके जड़ि माय आओर बेटा जे छै से मिलके ई पूरा साजिशके तहत जे छै से एकरा केलखिन। केलखिन, हँ, माय बेटा। एहिठमा बगलमे अहाँ सबके देखाइत हैत, कनिकबा बगलमे जे छै से ओ लाश जरि रहल छै। गाछके लऽ कऽ जे आमके लऽ कऽ विवाद भेलै से अहाँके देखा रहल यऽ। ई पाछू इएह गाछ छियै आओर एहि गाछमे देखा रहल हैत एखनो जे छै से किछु आम छैहे। इएह गाछ छियै आओर एही बगलमे अहाँके सामने देखा रहल यऽ जे एहिठमा जे दुनू गोटाके हत्या कयल गेलनि हँ ओ दुनू गोटाके जे छै से लाश एहिठमा जरि रहल छै। आओर एखन हमसब शमशानमे छी। ई जे छै से हमसब एखन शमशानमे छी आओर शमशानमे देख रहल छियै सब गोटा जे छै से एहि जगह परमे छथि आओर हिनका सब सङ्गे एखन बात केलहुँ हँ। लेकिन जे देखा रहल छी ई सामने अहाँके गाछ देखाइत हैत। एहि गाछमे जे आम छै, एहि गाछके कुल मिलाकऽ आम अगर देखल जाय तऽ 1000सँ 1500 टाकाके आम छै एहि गाछमे, लेकिन ताहिके कारणसँ 200 एहि दूटा जान जे छै से आमके दुआरे आइ चलि गेलै। आओर अपराधी एहि प्रकारके घटनाके अंजाम दऽ कऽ आओर फरार छथि। प्रशासन जे छै से मानि लिअ एखन तक हुनकर मातारामके चूँकि घटनाके एहि घटनाके जे छै से काबू पाबैके लेल हुनकर मातारामके आओर हुनकर पिताजीके गिरफ्तार तऽ कऽ लेलखिन यऽ, लेकिन जे मुख्य आरोपी छथि से एखन तक फरार छथि। ओ एखन तक फरार छथि। आब सोचि सकै छी, अहाँके स्क्रीन परमे जे मुख्य आरोपी छथि हुनकर अहाँके तस्वीर देखाइत हैत। जँ केओ गोटा कतहु देखियै तऽ तुरन्त पुलिसके जे छै से फोन करी, फोन कऽ कऽ एहि चीजके सूचना दऽ दियै। अहाँ सबसँ इएह आग्रह करब आ बाँकी हिनकर परिवारके न्याय दियाबैके लेल अहाँ सब लगातार जे छै से एहिपर मे आवाज उठबियौ, एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करू ताकि ई न्याय जे छै से भेट सकनि हिनका। आउ चलै छी किछु महिला सब सङ्ग हमसब सेहो बातचीत करब। एखन हमरा सबके बीचमे ओ बचिया छथि जे घर बन्द केने छलथि यऽ तेँ बचि गेल छलखिन यऽ, हुनका सङ्ग हमसब बात करै छी। बुच्ची, की नाम अइ अहाँके? निशा। की भेल छलै हन ओहिठमा? घटना जे भेल रहै अहाँ की देखलियै ओहिठमा? किछु नहि भेल छलै। किछु नहि भेल छलै हँ। तखन मानि लिअ ओ जे छै से मारैके लेल जे एलथि तऽ भाइजी कतऽ छलथि अहाँके? भैंसी खोलि कऽ जाइ छलै रास्ता परमे। आओर माँ छलथि यऽ घरमे? हँ, भनसा करै छलै। ओहिठमा जे छै से कोदारि लऽ कऽ आबि कऽ कटलखिन अहाँके भायके सङ्गे। जहन ओ अङ्गना गेलखिन कोदारि लऽ कऽ या मानि ओहिके पाछू पाछू भायके काटि देलकै तब। अच्छा, पहिले भायके मारि देलकै तकरा बाद अङ्गना गेलै। अङ्गनामे की सब भेलै? अङ्गनामे बान्हपर जे हमरा भायके कटलकै ने तऽ कोइ चिचिएलै बड़ी जोरसँ, तऽ हमर माँ कहलकै के चिचिआइ छै बान्हपर? हम छलियै बरण्डापर, माय छलै रूममे, तऽ हम दौड़ कऽ एलियै गली, कहलियै माय अपने बौआ चिचिआइ छौ। हमर माय दौड़ कऽ अबै छलै, गलिएमे ओ जाइ छलै कोदारि लऽ कऽ, अङ्गनासँ निकललै मुँहे पर काटि देलकै। तऽ तकर बाद हमरा सबके जे पता चलल हँ से अहूँके खिहारने छलथि यऽ, तहन अहाँ की केलियै? भागि गेलियै। घर बन्द कऽ देलकै। अहाँ जहन भगलियै तऽ ओ अहाँके खिहारबो केलथि यऽ पाछू? हँ, खिहारलकै, लेकिन हमर माय आगाँमे अबै छलै तऽ फेर मायके काटऽ लगलै। अहाँ सब मानि लिअ समाजके आदमी सब ओहि कालीमे नहि बुझि पेलियै ओहि काल? सब छलै। हमे नहि छलै, हमे आन गामके छियै। एहिठुमका आदमी सब आओर ओहिठमा नहि छलखिन यऽ? छलै, कोइ नहि एलै। लेकिन ओहि बीचमे नहि केओ गोटा एलखिन? नहि।